कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़ जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सरकारक नेतृत्व के लेल दलीय व्यक्ति के नाम में सहमति नहीं क सकल राजनीतिक दल असफल रहल कांग्रेस नेता निधि के कहब। चौवारी नामक बाल नाटक के आई सनक में विमोचन। एमाले के विमर्श बिना निष्कर्ष सम्पन्न। बालक श्रेष्ठ के थक्कर the फरार बोलेरो आ चालक धुनसा पुलिसक नियंत्रण में वर्तमान सरकार भ्रष्ट रहल फोरम नेपालक अध्यक्ष यादव के आरोप आ गठबंधन बनाकर चुनाव लड़ल उप प्रधानमंत्री गच्छेदारक कह। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य बिमले निधि कहलनि जे सरकारक नेतृत्व के लेल दलीय व्यक्ति ऊपर सहमति नहि क सकल राजनीतिक दल असफल प्रमाणित भेल अछि। देशक वर्तमान स्थिति आ संज्ञताक विषय में आयोजन केने संवाद कार्यक्रम में बजैत नेता निधि राजनीतिक दलक नेता ऊपर सहमति नहि क सकब दल सभक असफलता रहल उल्लेख केने छलखिन। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन करऽ के विषय करीब करीब पक्का भ चुकल अवस्था में ई निर्णय जोखिमपूर्ण रहल निधि बतौने छलखिन। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन करऽ के निर्णय के वो बाध्यात्मक समाधान के संज्ञा देने छलखिन। संविधान निर्माण के लेल संविधान सभा के निर्वाचन के कोनो विकल्प नहीं रहल कहैत आगामी जेठ महीना धरि निर्वाचन करबा पर वो जोर देने छलखिन। नव जनगणना अनुसार निर्वाचन क्षेत्र के निर्धारण एखनुका अवस्था में संभव नहीं रहल निधि बतौने छलखिन। नव जनगणना अनुसार निर्वाचन क्षेत्र निर्धारण करबाक लेल किछु मधेशवादी दल मांग क रहल अवस्था में नव निर्वाचन क्षेत्र निर्धारण करबाक लेल पर्याप्त समय नहीं रहल निधि बतौने छलखिन। कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के धनुषा जिला सह संयोजक परमेश्वर साह, तरुण दल धनुषाक सभापति प्रफुल्ल राज घिमिरे, महिला नेत्री रेणु झा, सद्भावना पार्टी के धनुषा जिला सचिव सतीश लाल कर्ण सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलखिन। विद्यापति पुरस्कार से पुरस्कृत चौवारी नामक बाल नाटक संग्रह के जनकपुर में आई कार्यक्रम के बीच विमोचन कयल गेल अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय केन्द्रीय मैथिली विभाग प्रमुख परमेश्वर कापड़ द्वारा लिखित एहि नाटक संग्रह में राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के अध्यक्ष केदारनाथ उपाध्याय आई कार्यक्रम के बीच विमोचन कयने छलखिन। कार्यक्रम में बैठ अध्यक्ष उपाध्याय बाल अधिकार के क्षेत्र में चौवारी नाटक संग्रह पैघ भूमिका निर्वाह करते उल्लेख कयने छलखिन। विगत किछु दिन सँ नेपाली साहित्य के संगहि मैथिली साहित्य सेहो प्रगति करबा पर कयने कहैत उल्लेख करैत एहि प्रयास के सकारात्मक बतौने छलखिन। मैथिली आ नेपाली भाषा एक दूसर के परिपूरक रहल कहैत मैथिली साहित्य बिना नेपाली साहित्य के विकास होबा कथित छैक उपाध्याय बतौने छलखिन। सरकारक नेतृत्व के विषय में निर्णय लेवा के संबंध में विमर्श कर आई बैसल केन्द्रीय कार्य समिति के आकस्मिक विमर्श निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल अछि। पार्टी कार्यालय बल्कु में करीब 9 घंटा धरि चलल एमाले के विमर्श में केन्द्रीय सदस्य सब प्रधानमंत्री के नेतृत्व में सरकार गठन करऽ के वा नहि करऽ के पक्ष में अपन अपन धारणा रखने छल। आई बैसल बैसार में 40 गोटे केन्द्रीय सदस्य सब अपन अपन धारणा रखने प्रचार प्रसार विभाग प्रमुख प्रदीप गेवाली जानकारी देने छलखिन। गेवाली के अनुसार आई अपन धारणा अधिकांश व्यक्ति सब राजनीतिक दल सब भावी प्रधानमंत्री छानऽ पर जोर देने छलखिन। बैसार फेर सँ काल्हि 11 बजे बैसा जकाँ स्थगन भेल जानकारी देल गेल अछि। माघ 17 गते महेन्द्र राजमार्ग अन्तर्गत एक बालक के ठक्कर दक फरार रहल चालक के पकड़ाउ कयल गेल अछि। विगत किछु दिन पहिने धनुषाक बेंगाटापर 6 स्थित महेन्द्र राजमार्ग में बोलेरो के ठक्कर से 8 वर्षक बालक प्रवेश श्रेष्ठ के मृत्यु भेल छल। श्रेष्ठ के उपचारक क्रम में धरान में मृत्यु भेल छल। बालक श्रेष्ठ के ठक्कर देने गाड़ी आ चालक के तत्काल पता नहि लगलाक बाद जिला प्रहरी कार्यालय धनुषा आ ट्रैफिक प्रहरी कार्यालय सँ संयुक्त रूप में खटल पुलिसक विशेष टोली चालक के पकड़ाउ कयलक अछि। बालक श्रेष्ठ के ज 1 च 784 नम्बर के बोलेरो ठक्कर देने अनुसंधान सँ चालक धनुषा गोपालपुर वाड़ा नम्बर 5 निवासी जीवस यादव के 33 वर्षक मनोज कुमार यादव रहल अछि। घटनाबारे आवश्यक अनुसंधान भ रहल पुलिस जनौलक अछि। पैसा के अभाव में उपचार से वंचित धनुषाक 8 वर्षक बालक अभिषेक कुमार पासवान के बचाव लेल अभिषेक बचाव अभियान गठन कयल गेल अछि। बोन म्यारो अर्थात शरीर में खून नहीं बने वाला समस्या से पीड़ित बालक अभिषेक पासवान के बचाव लेल अभिषेक बचाव अभियान शुरू कयल गेल जनकपुर में बैसल एक बैसार से अभियान गठन कयल गेल अछि। बालक अभिषेक के उपचार में आर्थिक सहयोग क देबय लेल प्रचार प्रसार करय के संगहि आर्थिक सहयोग करय के लेल उत्प्रेरित कर विभिन्न स्थान सब में अपील करबाक उद्देश्य राखि ई अभियान गठन कयल गेल अछि। अभियान में संचारकर्मी विकास कुमार साह, धनुषा अस्पतालक प्रमोद पंडित, मीनाप के नवीन ठाकुर, सोनू, संचारकर्मी घनश्याम मिश्र, आलाप संगीत विद्यालय के ललित कामत रहल अछि। मृत्यु के सैया में संघर्षरत धनुषाक 8 वर्षक बालक अभिषेक पासवान के थप उपचार के लेल काठमांडू पठाओल गेल अछि। धनुषाक प्रकोह महुआ गाविस वडा नम्बर 3 रहनिहार उपेन्द्र पासवान के बेटा अभिषेक कुमार पासवान के प्लास्टिक अमोनिया अर्थात खून नहि बना के रोग लगला सँ बोन म्यारो ट्रांसप्लांट करल पड़त। मधेसी जाँतकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव वर्तमान सरकार में सहभागी सब भ्रष्टाचारी रहल आरोप लगौने छलखिन। संविधान सभा से संविधान आबऽ नहि सकनाइ दुखद रहल बतबैत ओ माओवादी कांग्रेस एमाले के किछु नेता सभक कारण देश संविधान नहि पाबऽ सकल बतौने छलखिन। वर्तमान समस्या समाधान के एकमात्र उपाय संविधान सभा के निर्वाचन रहल ओ बतौने छलखिन। मधेसी पत्रकार समाज धनुषा आइ जनकपुर में आलोचना केने पत्रकार सम्मेलन में ओ प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार बनौनाइ कांग्रेस एमाले असफल रहल प्रश्न केने छलखिन। ओ एकैटा व्यक्ति के दूटा पद देनाइ उचित नहि रहल समेत बतौने छलखिन। उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार मधेसी मोर्चा आगामी निर्वाचन में एक भऽ जाय के आ संविधान सभा में निर्णायक शक्ति के रूप में उदय होबा के दावी केने छलखिन। गच्छेदार कहलनि सब मधेसी एक स्थान में नारा के संग मधेसी दल निर्वाचन में जायत। निर्वाचन हमरा सभक लेल चुनौती अवसर अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल रौतहट शाखा आइ आयोजना केने कार्यक्रम में मधेसी जाँतकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष सेहो रहल गच्छेदार बहाल वाला प्रधान न्यायाधीश के खिलराज रेग्मी चुनावी सरकारक प्रधानमंत्री बनऽ के निश्चित रहल बतौने छलखिन। शीर्ष नेता सब बीच सब विषय में बात मिल चुकला कारणे आप एमाले के निर्णय के प्रतीक्षा मात्र रहल बतौने छलखिन। प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में जेठ 15 गते भीतर संविधान सभा के दोसर निर्वाचन होबा के दावी करैत ओ निर्वाचन नहि भऽ सकल तऽ देश के अवस्था भयावह होबाक चेतावनी समेत देने छलखिन। सरकार भीतर आ बाहर रहल छोड़ दलक नेता सब निर्णायक विमर्श में अपना सबके सहभागी नहि करौने कहैत एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष प्रचण्ड संग असंतुष्टि जनौने छलखिन। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ भोर बैसल संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक गठबंधन के बैसार में सहभागी छोड़ दलक नेता सब गठबंधन के एजेंडा नहि छोड़ आ राष्ट्रपति डाक्टर रामचरण यादव संग होबयवला विमर्श में अपना सबके सहभागी कराबऽ के मांग केने प्रधानमंत्री के राजनीतिक सलाहकार देवेन्द्र पौडेल जानकारी देने छलखिन। बैसार में प्रचण्ड गठबंधन के एजेंडा सब कोनो हालत में नहि छोड़ के आ निष्कर्ष में पहुंचऽ के समय में छोड़ दल सबके सेहो बचाबऽ के जानकारी खुएने छलखिन। अर्थमन्त्री वर्षमान राजनीतिक गतिरोध अन्त्यक लेल आइ दल सबीच महत्वपूर्ण सहमति हात बतौने छलखिन। ओ सब दल सबके सहमति में आइ प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन हात बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ बाँके आइ भोर आयोजना केने पत्रकार सम्मेलन में ओहन चुनावी सरकार में प्रधानमंत्री पद सेहो नहि रहत बतबैत मंत्रीपूर्ण संविधान सभा निर्वाचन के लेल दल सबके सहमति में आवश्यक सिद्धांत आधार में संवैधानिक जटिलता तथा बाधा अटकाव सेहो हटत बतौने छलखिन। मंत्रीपूर्ण दल सबके आंदोलन सँ मुठभेद नई सहमति निर्माण में मदद पहुंचाने बतौने छलखिन। और चुनावी सरकार निर्माण भेलाक बाद सब राजनीतिक दल सब निर्वाचन में जाकऽ केहनो नतीजा लाओ तऽ दल सबके सहमति में संविधान निर्माण हैत बतौने छलखिन। जनकपुर लगायत देशभरि श्री पंचमी अर्थात विद्या के देवी सरस्वती के पूजा अर्चना क धूमधाम के संग सरस्वती पूजनोत्सव मनाओल जा रहल अछि। विद्यार्थी, शिक्षक, साहित्यकार, कलाकार, पत्रकार तथा सरस्वती ऊपर आस्था राखऽ वाला सब आइ श्री पंचमी अर्थात सरस्वती पूजा धूमधाम के संग मना रहल अछि। विद्या आ सृजना के देवी के रूप में माता सरस्वती के किताब, कलम, कॉपी तथा संबंधित सामग्री सब सहित सरस्वती के प्रतिमा स्थापना क पूजा आराधना करऽ के परंपरा रहल अछि। हाथ पर सवार विद्या के देवी सरस्वती के शारदा, हंस वाहिनी, बुद्धिदात्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, भुवनेश्वरी, बागेश्वरी, कौमारी आ वरदानी के रूप में पूजा अर्चना कयल जाइत अछि। श्री पंचमी अर्थात सरस्वती पूजा के दिन से धियापुता के शिक्षा प्रारंभ कयल जाइत अछि। आजुक दिन जनकपुरक विभिन्न शिक्षण संस्थान तथा युवा क्लब सब सरस्वती के प्रतिमा स्थापना क पूजा अर्चना क रहल अछि। जनकपुर लगायत धनुषाक विभिन्न ग्रामीण भेग सब में सेहो सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन कयल गेल अछि। श्री पंचमी के दिन विद्या के देवी सरस्वती के पूजा आराधना क काल्हि सरस्वती प्रतिमा के नदी, तालाब तथा जलाशय में भसाओल जाइत अछि। तराई क्षेत्र में श्री पंचमी दिन से रंग अबीर के पावनि होली प्रारंभ होइत छैक। रंग अबीर के पावनि होली श्री पंचमी से शुरू भ फाल्गुन पूर्णिमा धरि सम्पन्न होयत। एहि के संग श्री पंचमी दिन से लम्बा आ बसंत ऋतु शुरू होबय के धार्मिक विश्वास रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सरकारक नेतृत्व के लेल दलीय व्यक्ति में सहमति नहि क सकल दल सब असफल रहल कांग्रेस नेता निधि के कहब। चौवारी नामक बाल नाटक के आइ जनकपुर में विमोचन। एमाले के विमर्श बिना निष्कर्ष सम्पन्न। बालक श्रेष्ठ के ठक्कर द फरार बोलेरो आ चालक धनुषा पुलिसक नियंत्रण में। वर्तमान सरकार भ्रष्ट रहल फोरम नेपालक अध्यक्ष यादव के आरोप आ गठबंधन बनाकर चुनाव लड़ब उप प्रधानमंत्री गच्छेदारक कहब। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।